यो बौआ नींद पूरा भेल कि ना दीपक एक मिनट हम गाड़ी रुकाबै छी कोना के हरबा दिलको तोहर यारबा पर दिल देबो कहियो रुमाल में पर जहिया भी शादी हेतै तऽ अहाँ से हेतै पक्का पक्का फोफी हमरा से तऽ जबरदस्ती शादी भेल छलैया अहाँ से तऽ सच्चा मोहब्बत छै हुनकर बचिया अछिया दोस्त वो जा रहल या जाओ तो चाची के कहियो ना हम चिखैले रही अय्या my बाप रे बार के सारा दुआ चल रे भौजी चोट लागि गेल अगर खसवा गिरबै तऽ चोट नहीं लगतै ओय माँ माँ डला रे रुतौनी भऽ गेल यहाँ के देखाई नहीं दैया एते स्पीड में कहीं दौड़लै या भौजी हमरा रतौनी ने हमरा दिनौनी भऽ गेलै हँ दिनौनी भऽ गेलन दिनौनी उठू उठू के बात छलै या जे दौड़ले से आबै छै हमरा दोस्त से मिले के चले दोस्त से मिले के आय दोस्त अहाँ के फोप काटि रहल फोप आँय, फूट काटि रहल छै यो यो बौआ यो उठू ना यौ दोस्त यौ दोस्त यो बौआ यो नहीं उठते ना हमरा पता छै केना उठते बारिश भेलै हन यौ दोस्त बारिश भेलै हँ हाँ हमरे मुंह पर खाली बरसलै की और अंगना में कहाँ बरसलै कतौ पानि आरो अगना में केना बरसतै कते दिन उठ के चलि एला अहाँ भी ले सुतले छी कते जगैली हन ए यौ दोस्त Juna Lal good morning good morning good morning कथी घर वाली गुड मॉर्निंग अहाँ भोरे भोरे एतऽ केना एगो बात कहू दोस्त की फोपिया ने हाँ। से जीन्स पेंट आ शर्ट पेंट के जाइए कहाँ जाइ छै चारि चक्का से जाइए परदेश पढ़ै ले चारि चक्का से बुझाइया घर के लोग ओकरा पढ़े लए कतौ बाहर भेज रहल छै हमरा जाय पड़तै ओकरा से मिलै लए अरे तोरी बहिनी हमर दोस्त कतऽ गेलै भौजी अहाँके दोस्त कतऽ गेल ओकरा जतऽ जायके छलै ओतऽ पहुँच गेल होतै तोहर प्यार हो कि पिपरा के भूत राजा हो उतरत नइखे दाय फोफी ये दाय फोफी भाभी कहलो कपड़ा पैक भऽ गेल हाँ सारा कपड़ा हमर पैक भऽ गेलै हे, कहलो कि अहाँके सारा पसंद के चीज एहिमे धऽ देलहुँ हँ खजूरिया निमकिन भुजिया पराठा कहलो कि रास्ता में खा लेब के लिअ भौजी हमरा तऽ जायके मन बिल्कुल नहि करे अपन घर दुआर छोड़ि कऽ ये बुझियौ अहाँ जा कतऽ रहल छियै एतऽ हम छी आ ओतऽ अहाँके भाईजी है एतऽ भी अपन घर दुआर ओतऽ भी अपन घर दुआर अहाँके भैया इलाहाबाद यूनिवर्सिटी में अहाँके एडमिशन करा देतै ओतऽ पढ़ाई लिखाई कंप्लीट भऽ जेतै तऽ फेर हमर दाय रानी घर वापस आबि जेतै आ तब अच्छा सा लड़का ताकि के आ बड़का घर में अपन लाडो के शादी बियाह कऽ देबै भौजी ई केहन बात कहै छी अहाँ अरे अहाँके तऽ हर चीज पता यऽ ने कि हम केकरा से प्रेम करै छी और फिर भी जाकर एहन बात भौजी हम दीपक से बहुत ज्यादा प्रेम करै छी और ओकरा अलावा तऽ दोसर के बारे में हम सोचो नहीं सकै छी हैसियतो देख के प्यार करवा के चाही ऊ कहाँ अहाँ कहाँ आँय? अरे अपना बराबरी के लड़का खोजे के चाही जेकरा खाए के उपाय नहीं है आ ऊ अहाँ के शादी कऽ के की अहाँ के पूरा करत कुछो सौ करवा पूरा नहीं करत ऊ भौजी अरे प्यार में गरीबी अमीरी नहीं देखल जाइ छै जेकरा साथ दिल मिले छै ना ओकरे साथ शादी करबाक चाही और हम तऽ दीपक से प्रेम करै छी और ओकरे से शादियो करबै ओकरा अलावा दोसर के बारे में हम सोचो नहीं सकै छी भाभी ये भाभी कॉफी तैयार भऽ गेलै हाँ मंगरुआ कॉफी तैयार भऽ गेल चल दा चल ई ले। ला दे दे। कहलियौ गाड़ी के साफ सफाई कऽ लेली ना हाँ साफ सफाई कऽ देलियै हन अच्छा ठीक छै बढ़िया से आराम से गाड़ी चलैये दाल उदास नहि हो, अहाँ जाउ बढ़िया से पढ़ाई लिखाई करो आ फिर तऽ अहाँ वापस आबिए जेबै, तऽ झूठो के अहाँ उदास होइ छी। भौजी कहली कि अहाँ जाइत जाइत हम एक बार दीपक से मिलऽ चाहै छी। अहाँ की बाजि रहल छी? देखै छियै ड्राइवर ठाढ़ छै, अगर ओ सुनतै तऽ की कहतै? हँ, अरे अहाँ भाय बाप के इज्जत किया मिट्टी में मिलावे ला चाहै छियै? भौजी बस 2 मिनट के तऽ बात छै ना। 1 मिनट भी नहीं अहाँके जायके यऽ और मिले के जरूरी नहीं छै। दीपक दीपक दीपक, अरे ओकरा याद जे करबै तऽ अहाँके पढ़ाई लिखाई में मन नहीं लागत। मात्र पढ़ाई लिखाई में फोकस करू और उ सब चीज के याद नहीं करे के। मंगरुआ। हाँ भाभी। ल जो आ कहलियो कि आराम से गाड़ी चलाइए, कोनो तरह के गाय के दिक्कत नहीं होय के चाही। ठीक है भाभी, चल। ठीक छै, जाओ। मुंह की तकै छी? आओ। जाओ, फोन कर दे। अरे ई की चाहिए कि दीपक से एकरा हम शादी हो देबै? अरे हमरा जीते जिंदगी तोरा उ फटीचर से कखन तो हम शादी नहीं होय देबो। फोफी, फोफी, कहने की फोफी, गाड़ी रुकाओ ने। दीपक 1 मिनट, हम गाड़ी रुकाबै छी। ड्राइवर मंगरवा गाड़ी रोकू, गाड़ी रोकू। दीपक, दीपक अहाँ कहाँ जा रहल छलियै हम छोड़ि कऽ? हमरा जखने पता लागल कि अहाँ कतहु हमरा छोड़ि कऽ जा रहल छियै, ई शहर छोड़ि कऽ, पता यऽ हम भागल भागल एलहुँ हन। अरे बाप रे, बहुत दौड़ेलहुँ, बहुत दौड़ेलहुँ, लेकिन अहाँ पूरा पसीना पसीना भऽ गेल छै। बहुत दौड़ेलहुँ, लेकिन अहाँके कार के पीछा करैत करैत हम आबि गेलहुँ हन। अहाँके शायद पता नहि यऽ, अरे प्यार में उ ताकत होइ छै ने कि जकरा कोई नहीं हरा सकैया, और अपना जान से मिलऽ खातिर लोग पहाड़ पर भी चढ़ि जाइ छै। हम तऽ अहाँके गाड़िए के पीछा केलहुँ। एते प्रेम करै छी हमरा सँ? किया हमरा प्रेम पर विश्वास नहीं है? आबो ने विश्वास यऽ? ओ तऽ यऽ। पता है फोफी, जखने हमरा झूनालाल कहलक कि अहाँ जा रहल छियै, बाप रे हमर तऽ होश उड़ि गेल। लेकिन अहाँ हमरा बिना बतेले जा रहल छलहुँ हँ, बहुत गलत कऽ रहल छलहुँ अहाँ। देखू हम अहाँ से मिलू के कोशिश केली, लेकिन हमर भौजाई के तऽ अहाँ जानते छियै ना, अचानक भैया इलाहाबाद से फोन कर देलखिन और कहलकै कि फोफी तोरा आते आवे के छौ, इलाहाबाद में एडमिशन करबेबो, अते तू पढ़ाई पूरा करिए। होय के कारण जल्दबाजी में हम निकल रहल छलहुँ। हम तो कोशिश करी कि अहाँ से मिल कऽ जाउ। और एको बेर ने हमरा से मिले ला एलियै। जल्दबाजी के कारण हमरा खातिर सॉरी, कान पकड़ के सॉरी। अच्छा ई कहू अहाँ जा किया रहल छियै? पहिले ई कहू अहाँ जा किया रहल छियै? पढ़ाई के खातिर। पढ़ाई के खातिर दरभंगा में नहीं छै, जहाँ जा रहल छै इलाहाबाद। हम भैया भौजी के कहलिए लेकिन हमर बात नहीं माने है। भैया कहलखिन हम इलाहाबाद में खुद रहै छी, तू आते आ। हाँ जाओ ने इलाहाबाद यूनिवर्सिटी में एडमिशन करा लेब, ओते दोसर कोनो लवर खोज लेब, हमर कोन जरूरत यऽ? पुरना लवर को धोखा दो आ नया सबको मौका दो। एहन कोनो बात नहीं छै। अरे अहाँ से प्रेम करे छी और सब दिन अहीं से खरीद रहब, बस अहाँ ठीक रहब, अहाँ ने कहियो धोखा देब हमरा। हम अहाँके इंतजार करब। और सुनू, ओतऽ गेलाके बाद हमरा फोन करैत रहब, बुझलहुँ? ई नहि कि जाइते मातर बिसरि जायब। एहन कोनो बात नहीं होते, बिना अहाँ से बात केले, बिना अहाँ के देखले कि हम रह सकै छियै। एक दिन ने सामने आबै छी तऽ हम अहाँ के घर तक पहुँच जाइ छलहुँ, पर बिना अहाँ के देख अहाँ से बतियेले हम रहि जेबै। हर सुबह हर शाम फोन करब। ठीक छै, हमहूँ देखै छी कि हर सुबह हर शाम अहाँ फोन करै छी कि नहि करै छी। पता यऽ हम अहाँसँ सच्चा प्रेम करै छी, हमर जिगरमे हमर धड़कनमे सब जगह अहाँ बसै छी, ताहि दुआरे हम अहाँके इंतजार करब। और एक बात और सुन लिअ, हम कतहु नहि बियाह करबै, हमर जहिया भी शादी हेतै तऽ अहाँसँ हेतै। पक्का? पक्का। पक्का? पक्का। पक्का वाला वादा? वादा, वादा करै छी कि हमर शादी जहिया भी हेतै तहिया अहीं से हेतै। तऽ ठीक छै। दोसर हमर जिंदगी में कोई आबि नहि सकै छै। और कोई अयतै ना तऽ करी छोड़ब नहि, जान लऽ लेब हम अहाँके। और वैसे भी पता है सोचै छी ना जेनाहिते हमर एतऽ के पढ़ाई कंप्लीट भऽ जेतै तकर बाद भैया से भाभी से अहाँ के बारे में बात कर कऽ कहबै हमरा दीपक से शादी अरे करके अहाँ शादी करवा दिए। अरे अहाँ किया बात करबै? अहाँ भैया भाभी से हम बात करबै। अच्छा। और कहबै कि जे अहाँ के बहिन से हाथ मांगै छी, साला साहेब हाथ देब तऽ दऽ दिअ, नहि देब तऽ अहीं के हाथ काटि कऽ लऽ जायब। ओनाहिते नहि देवला अहाँ। कोनो बात नहि, जेना हेतै हाथ मांगि लेबै। अखन अहाँ पढ़ाई पर फोकस करू, जाउ पढ़ाई कंप्लीट कऽ कऽ आउ। ठीक हम अहाँके इंतजार करब जाउ समय भऽ रहल यऽ बाय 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 जाउ सुनू फोन करैत रहब फोन करैत रहब ठीक छै बाय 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 ख्याल रखब अपन एकदम एकदम बढ़िया से जायब और जाइते मात्र फोन करब कहलियो बौआ हाँ बाबू जे कुछ छै लेकिन लड़की बहुत सुंदर छलै हाँ ने। हाँ बात सही कहै छौ बाबू। तोरा पसंद छ ने एकदम एकदम हमरो बाबू पसंद है कनिया छियै हाँ बाबूजी कहाँ गेल सुबेरे सुबेरे उठ के दुनू बाप बेटा कहाँ चल गेल छलखिन हँ अरे जेबै कतऽ एगो बेटा के शादी बियाह कर ले एगो के कुमार रखबै गेल छलियै रोहे छोटका बौआ खातिर लड़की देखे ला बुझलियै सब बात फाइनल कऽ के आनलियै छोटका बुआ ला लड़की देखेला हे भगवान छोटका बुआ तो केकरो और से प्यार कर छी और दोसर से बियाह केना करते यो यो इधर आओ तो ई सब हम की सुन रहल छी आँय छोटका बुआ के लड़की देखे गेल छलियै तऽ छोटका बुआ से पूछ के कहलियै एक बेर जे हम लड़की देखे जाइ छियै गे ओकरा से हम की पूछबै बड़ भाई हम छियै बाबूजी है हम सब जहाँ रिश्ता लगबै तहे ने बियाह होतै गे वो बात नहीं है यो पता है यहाँ के छोटका बुआ ना एगो लड़की से प्यार करे छै और ओकरे से उ शादी करती वो दोसर लड़की से शादी करिए नहीं सकले दुनू प्राणी कथी गुनगुन करले छा एने आबा ना की बात छै बाबू हाँ हमर कन्या तऽ तेसरे बात बाजै छै हाँ की कहै छौ तोर कन्या रे हाँ की बात छै कन्या कहलियन बाबूजी छोटका बेटा से बगैर पूछले जे जाकर रिश्ता फाइनल कऽ एलखिन हँ से इनकर बेटा तऽ किस केकरो और से प्यार करे छै केकरो और से प्यार करै छै हाँ हाँ तऽ जवानी में तऽ हमहूँ 76 गो प्यार करलियै तऽ 76 गो बहु ले एलियै घरमे हाँ अहाँ जे हमरा सिखबै छी रे उ सब बात छोड़ू रे छोटका बौआ छै कतऽ की बात छै आई भौजी लिअ चटनी बनबै खातिर आम लऽ के अरे हमरा लग चटनी बनावे ले जे अहाँ के चटनी अरे बाबू के चटनी बड़ नीक लगैत रहै छै ने बौआ ताहि दुआरे ए कहियो कहाँ गेल छलऽ छोड़ो ने हम कहाँ गेल छलियै हन तोहर से अपने दुनू कतऽ गेल छलक हन कुर्ता तुर्ता पहिर कऽ जेना बुझाइ छै कोनो घटकैती से एलो हन आ भैयो तैयार छै ए हो मकई कहलक जे छै सबटा कटबै सबटा बाइल अथी भेल जाइ छै आ दुनू कहाँ गेल छलै कतौ गेल छलक हन की जेबै नहि तऽ आँय? गेल छलियै ने तोरे फॉर्म भरे ला फॉर्म भरै ले हाँ कथी के फॉर्म रे रे बियाह के फॉर्म भरे तो रिश्ता फाइनल कऽ के एलियै हँ बुझली हमर बियाह के रिश्ता फाइनल कऽ के एलै हन बुझाय बाबू भकुआ गेलै हन की ये बाबू की बोली बाबू सहिए कहै छै दीपक बुआ चुप बाबू सहिए कहै छै भैया के साथ में गेल छलै हन अहाँके सब बात पता यऽ कि हम कहियो भी शादी बियाह करबै तऽ हम फोफीसँ करबै आँय हम ओकरासँ प्यार करै छियै तऽ अहाँ कहै छियै सहिए कहै छै अहाँ समझा नहि सकै छलियै हन ये बौआ हमरा पता रहती तब ना हम समझबै अहाँके भैया बाबू तऽ चुपे चापे निकलि गेलै भोरे भोरे और उन्नीस से एलै तऽ हम पुछलियै तऽ कहलकै छोटका बौआ के रिश्ता फाइनल कऽ के एलियै अच्छा कोनो बात नहि रिश्ता फाइनल कऽ के रिश्ता टूटि जेतै रिश्ता केना टूटि जेतै पता है माँ से बेसी दिमाग लगा के बैठल छियै कहै छै प्यार मोहब्बत केकरो से करतै तऽ केकरो से बियाह कऽ लेतै हमसब 76 गो से प्यार मोहब्बत करली तऽ 76 गो से बियाह कैली भऽ जेतै अखने ठीक कहलियै बाबू की सुनऽ भेलै ने बौआ सुनऽ ने एगो बात कहै लए चाहै छियौ देखक बहुत दिनसँ हम एगो बात छुपा कऽ राखऽ चाहै छलियै लेकिन अखन सही मौका छै कहऽ के अखन तुहू छहक बड़को भैया छै आ भाभी तऽ सब बात बुझिते छै ओहा से रहलो तब कहलियै बाबू हम चूनापुरमे चूनालालके लड़कीसँ प्रेम करै छियै आओर ओहो हमरासँ प्रेम करै छै बस ओ अपन पढ़ाइ फाइनल करैके लेल इलाहाबाद गेलै हन आओर इलाहाबादसँ ज्यों अबै छै चलिहक ओकरा बाबूसँ ओकरा हाथ मंगबै आओर रिश्ताके बात कऽ कऽ फाइनल कऽ दिअ बाबू बहुत संस्कारी छै बहुत सुन्दर छै आओर हमरा विश्वास यऽ कि एहि घरमे एतै तऽ चारि चाँद लागि जेतै घरके रे रे तो पागल तागल भऽ गेलै हँ हँ दिमाग तिमाग तोर खराब हो गेलौ हँ हँ रे चूनापुर के चूनालाल बाबू कते नामी गामी कते धनिक लोक छथिन पता छौ तोरा हँ बाबू प्यार मोहब्बत अमीरी आओर गरीबी के देख कऽ नहि कयल जाइ छै प्यार तऽ दिलसँ होइ छै आओर ओ हमरासँ बेहद प्यार करै छै आओर हमहूँ ओकरासँ बेहद प्यार करै छियै आओर एहिमे अमीरी गरीबीके किछु नहि छै ओनाहितो भी हमरा ख्वाहिश नहि यऽ कि ओकर बाप हमरा चारि चक्का गाड़ी दऽ दिअ या बड़का मोटरसाइकिल दऽ दिअ हम अपने कमा खटा कऽ सब किछु कऽ लेब से सब नहि हेतौ जतऽ हम फाइनल कऽ कहलियौ ततऽ तोरा होतौ बियाह करैके बुझलही बौआ कहलियौ जे जाकऽ पंडीजी से दिन देखबा कऽ आ नहि होतै तऽ 28 तारीख वाला फाइनल कऽ कऽ दिन दऽ दियौ अरे बाबू की तू दिन देखा रहल छ की तू दिन देखा रहल छ हम दोसर जगह शादी करबे नहि करबऽ तऽ तू ओनाहिते तू फाइनल कऽ देबहक ओनाहिते तू अथी कऽ देबहक शादी तऽ करतै एकर बाप ए सुन, ए सुन, तू जो हाँ। आ सब चीज के तैयारी कर आ देखी केना नहि शादी होइ छै ठीक है बाबू तू कथी जिद बान्हि देलहक हन चुप अगर अगर हमर दोसर जगह शादी हेतै तऽ हम जे फोफी से वादा केने छियै ओ वादा के की हेतै ए लाल परी लाल परी जान ए लाल परी जान हे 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 आप ले तो हम बहुत परेशान रहते हैं किया नहि आबि जाइत रहै छै हमरा लग अहाँ घर वाला के डर से नहीं आबैत रहै छी हमर घर वाला ने से भोरे चलि जाइ छै काज करै लए काज कर चलि जाइ भोरे अहाँ बड़ ठीक लागै छी अहाँ रहतियै ने शरीर में तऽ लैए के भागि जैतियै ये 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 हमरो अहाँ बड़ सुन्दर लागै छी एकदम टॉप लागै छी एकदम एगो बात कहू अहाँ ला अथी आनने छी कथी यौ? हार आनने छी गढ़ा के सोना के हारबा देलकौ तोहर यारबा पर दिल देबो कहियो रुमाल में तऽ दऽ दे ने दिल रे होय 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 कनि आ आ या रे छोरा कनि या या आबि गेलियो गे मौगी अरे तोरी बहिनी के हम खटी खरखाना आ मौगी खोजी के ठिकाना ए की कथा आयल गे ए कथा आयल तू हमरा अंगना में हम पिलास ले आयल छी पिलास है सारा बात तोरा हम अबे पिलास हमरा भौजी से पूछे पिलास ले आयल छी आ ओ आयल छलै पिलास ले पिलास ले आयल छलै अरे हम जे अंगना में रह जाए तो तू पिलास ले एबे नहीं करत जो अंगना से घसकली तो सरवा तोरा पिलास पिलास ले पिलास ले तू सुन तू सुन हमरा गैर मौजूदगी में एकरा किया बुलाबै छै यहाँ पर बता बता कते बड़का खच्चर है ई। पिलास ले आयल छलै पिलास ले आयल छलै पिलास ले आयल छलै भैया मौगी जल्दी बाहर के छलै भैया के रे? हमर बड़ी चोट लाग जा भैया अरे सरवा बड़ी चोप लागे है बड़ी चोप लागे है हैं? बड़ी बड़ी चोप लागे है भाजी आपको घर वाली बड़ी चोट लगता है साला कहीं का टॉप लगता है मार दे तोरा मार दे तोरा भौजी जान बचाओ भौजी छोड़ दी ओए अरे तोरी बहिनी के हमर बाप हमरा मारे छल त कहियो ना हमरा बाप के कहल गियो ससुर जी छोड़ दियो आई मर्दाबा के देखी बचावे बचावे है ये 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 हम त ई डर से ने विवाह केले हम घड़ी मौगी से कि सोचली कि वो हमरा छोड़ के भाग दूसरा मर्दाबा के साथ में हमरा के जाने गेले कि खुटिया बुटवा के खोज लेते रे दाई बनेते ये भुट्टी के तीर खुट्टी भौजी मारे चलू हमरा साथे भौजी चलू हमरा साथे विवाह करो चलू लम्बा छै ने ताहि दुआरे हम एकरा हाँ, चलू भौजी चलू विवाह करू। चुरा ले ए, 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 ए। ए प्रे बाप उहे होइ छै जे विधि करै छै रचनमा बेटी बेचारी होइ छै दौलत पराई अरे रुकू रुकू हटू हटू अरे केना हटू हटू पहले तो हमर नेक झुक दे के जइयो देवर जी नेक झोंक हाँ हमरे कऽ चलू ने घर में। अरे अहाँ के की आयल ले जाओ, अहाँ से पहले अहाँ के भैया जी बुकिंग भऽ गेल छै। ओ बुकिंग भऽ गेल छै। बारह बरिसा देवर आसरा लगलियै यो दुलरुआ देवर, अब दियौ आसरा पुराइयो दुलरुआ देवर। सुनू, कहलहुँ कि तेहन भऽ जाइ छै हमर जे ई घर नहि जाय देतै जब तक एकरा नीक झोंक नहि देबै। अहीं किछु दऽ दियौ ने, हम तऽ किछु बना कऽ रखबो नहि केलियै। आब अहाँ अपने हाथसँ दियौ। लिअ लिअ, दियादनी दऽ रहल यऽ। ओहो, हमर दियादनी बहुत सुंदर छै और हम दुनू बहिनी लेखन रहबै यौ देवर जी। बढ़िया रहतै, दुनू आदमी मिलजुल कऽ रहब। लेकिन हमर समय छै अखन कनि जाय। हाँ तऽ जाओ जाओ श्रीमान जी, जाओ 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 जाओ, नीक से रह के और हमरा देवर जी के खूब ख्याल रखबै। हाँ, गे दाई गे दाई, कते सुंदर हमर दियादनी छै। दुनू दियादनी हिल मिल कर रखबै अपना बहिन लेखन। बाबा घुरचन। हाँ बाबू। चल भगवती के कृपा से आब छोटको के निमाही ले लिए की? ठीके कहै छी बाबू। बस भऽ गेलै। आब कहै छल भगवती के, हे भगवती सबेर सकाल एगो हमरा पोता दे दे जे दरवाजा पर बैठ कऽ खेलबैत रहू। अरे तोरी के कते सुंदर लागे छै, हमरो से स्मार्ट लगे छै अहाँ ये। किया अहाँ काहे भऽ गेलियै से? हाँ, कारी नहीं भेलियै, लेकिन अहाँ के सामने में हम फिक्का छी। चलो दाई, और पढ़ाई सब केहन रहलै? बहुत नीक बुझ, बहुत बढ़िया छै। भाभी भाभी, ई बैग लागि गेल छलै गाड़ी में राखि देलियै। बैग? हाँ, गाड़िए में छूटि गेल छलै। अच्छा चलू। ठीक है, गाड़ी कनि हम साइड करने आबै छी। दाई, हमरा ला की आनलो हँ? अहाँ ला? हाँ। अरे हमरा पता है, हमर दाई हमरा लेल साड़ी लेके आयल होतै। अरे ना भौजी ना, एहिमे अहाँ खातिर नहि छै, एहिमे छै हाँ तऽ हमर जान के खातिर कुर्ता। कुर्ता? हाँ। मतलब हमरा लेल कुछो नहि लेलियै? अहाँ ला हम की लकैया? अहाँ के तो नहीं तो भैया बहुते कुछ देते या। अरे दै छै, उ जाने छै, लेकिन ननद के भी हाथ बोले छै कि भाभी के कोनो गिफ्ट दिए। कोई बात नहीं, दुनू ननद हो जाए तो जेबे शॉपिंग करेबे, एमे कोन बात छै। लेकिन ई लाओ, ई तो हाँ हम ई सोच के खुश होइ छी कि ई कुर्ता हमरा पर कते नीक लगतै। हम चाहे छी ना कि ई कुर्ता और धोती कभी पहिर के हमरा सामने आ एगो रील बना के इंस्टा पे देबे, ताकि हमर सारा फ्रेंड देखते और जड़ते कि हाँ फोफी के बॉयफ्रेंड तो कोनो हीरो से कम नहीं छे। अच्छा भौजी ई सब बात छोड़, अरे हमरा देर हो रहल है। अरे देर कतऽ हो रहल छै? आ, अखन देर हम अयबे केलियै हँ। अखन कतऽ जा रहल छियै? कतऽ जा रहल छियै? अहाँ के फेवरेट खाना बनेले छी, जे भी अहाँ के पसंद लागि जाय। अच्छा। हाँ। तो हम आके बाद में खा ले छी, अखन चलै छी, बाय बाय भौजी। अरे ना ना, चाय पानी तो पी लिया। और बाद में बाय बाय। जो धोछी जो, कोनो हमरा नहीं पता हो जे तू कहाँ जा रहल छे। एतऽ से तऽ जा रहल छे खुशी से, आ ओतऽ से नहीं अयले तू गम में, तऽ हमरो नाम बम्मा बाली नहीं। यो अहाँ तऽ हमरा भगा कऽ आनि लेलियै, हमर घरवला तऽ खोजित हेतै। आपको हम कोनो चीज के दिक्कत दे रहे हैं से कहिए। से तऽ कुछो के नहीं दिक्कत है। खाय पिए में आ कोनो चीज के? नहीं, हमरा तऽ कुछो में नहीं दिक्कत है। और कथी के दिक्कत से कहिए? नहीं, हमर घरवला मार पीट दुआरे हम तऽ अहाँ संगे तऽ भए कऽ चलि एलै, ओनहर खोजैत हेतै। खोजेगा तो लेके मिलेंगे थोड़े, घरों द्वार आप कहते हैं भुस्कार में रहते ना अपना सब हैं, जितना कुत्ता बच्चा देता है भुस्कार में तैसे अपनों सब दे देंगे वहाँ में। नहीं। कुत्ता कहीं के नहीं तो देखै छी जाते तोड़ि देब। ई क्या बात हुआ? कुछो से कुछो बजै छियै से। हम कहाँ किछो से किछो बोलते हैं? अब घरे के टेंशन है, तब घर है कि नहीं है? हाँ तो घर में तो कुत्ता नहीं क्या छिचियाल घुरे छै तो घर में ना रहबै। तो वो भूसा वाला घर है तो वो अच्छा नहीं हुआ। कौन भूसा वाला घर है? यहाँ में रहबै इतना कुत्ता सब आता है। ये कुत्ता नहीं तो ये हमरा रखे हम बड़ी शौक लगती है। चुप झूनालाल तुम। ओ फूफी। अरे तुम यहाँ? हाँ। ये कौन है? ये हमको लवर है। तुम्हारी गर्लफ्रेंड? हाँ। ये तुम्हारी है लेकिन शादीशुदा है। भगा के आन लिए हैं। ओह my God, तुम भगा के ले आए हो? हाँ, हमको पसंद हो गया था। अच्छा चलो कोई बात नहीं, लगे रहो ऐसे। अच्छा लगता है। है तो बहुत अच्छी दिखने में, बहुत अच्छी है। पूछिए ना किचो किचो बताइए। अच्छा इसके साथ अच्छा लगता है तुमको? हाँ बहुत अच्छा लगता है। अच्छा लगे ना? हाँ। एकदम जोड़ी मिल गया, जोड़ी। खुश छी? हाँ बहुत खुश। वैसे भी प्यार में सुकून है हमसे कि कतो भी इंसान रह ले छै की। अच्छा झूनालाल। हाँ। हम बहुत देर से बौआ रहे, खोज रहे। क्या बात है, सब बौआ रहे हैं? अरे बताइए। दीपक का घर नहीं मिल रहा है, कहाँ है उसका घर? दीपक का घर नहीं मिला है ना? कहाँ है उसका घर? आगे जाइए। हाँ। टर्निंग मारिएगा, दहिने में है। अच्छा दीपक का घर? हाँ हाँ दहिने में। दीपक के घर ये गलिए जाइए, गलिए गलिए गलिए। अच्छा ठीक है ठीक है, हम चल जेबै, अहाँ सबके डिस्टर्ब नहीं करब, लगल रहू अपना। चलै छी। आइए गला में गला मिलिए ना, ये सुकून तो बड़ मिलता है, गला में गला मिलते हैं। देखा, देखा, देखनी मन आपको तखनी मन गले में गले में। आपको मन नहीं लगता है। कुत्ता ना चिचियाल घुरे छै, कहै छै घर पर रहू तो से ना। प्यारे हाँ, एहन चीज- कोई देख लेता तब कोई मार नहीं दे। देखेगा। प्यारे एहन चीज है जो लोग के पागल कर देता है। कहाँ? ओ। क्या है? ए? हम? हाँ? फूफी? गोर लागै छी भाभी। खूब खुश रह। अहाँ? हाँ। कतऽ कतऽ? अहाँ तऽ बिल्कुल नहि बदलि गेलियै। इलाहाबाद में रहै छलियै ने, ओतऽ रहला से कनी और चेंजिंग आबि गेलै हमरा में। बैसू ने। अरे और सब बढ़िया छै ने? हाँ सब बढ़िया छै, अपन कहू ने अपना बढ़िया छलियै ने? हाँ हमहूँ बड़ नीक छियै। हम बुझि रहल छी अहाँ केकरा खोजि रहल छियै। कहाँ छै? कहाँ छथिन? हाँ और अहाँ किया एते तैयार भेल? बड़ जल्दी कहि देलियै। कहलहुँ भाभी, हाँ? एते तैयार किया भेल छी? कहीं गेल छलियै शादी उदी में की? हे भगवान, हम केना हिनका कहिए कि दीपक बुआ के बियाह हो गेलै, हम ओहि के लिए तैयार उयार भेल छलियै, शादी बियाह छलै घर में तऽ। नहीं नहीं ओ बात नहीं छै, गाँव में शादी छलै हन ना, ओहि के चलते तैयार उयार भेल छलियै। अच्छा शादी से एलियै तब तो हम कहिए कि एते तैयार किया भेल छै। हाँ। हमरा पता छै कि अहाँ केकरा ढूंढ रहल छियै। जब पता है तऽ कहाँ छै? कहाँ अरे छै? बोलू ने कहाँ छै? दीपक बाबू घर में छथिन। घर में? हम जे जा, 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 जा। बजाओ ना जल्दी, अब बर्दाश्त नहीं होया हमरा, मन करे कखनी देखू। दीपक बउआ, या दीपक बउआ। हाँ भाभी। कनका बाहर निकल के आओ ना। अरे दीपक, बुझियो हम तो अहीं से मिले आयल छलहुँ हन और शादी के मुबारकबाद देने के छला। जखने गाँव में एलिए तखने जाके पता चलल कि अहाँ शादी केलहुँ हन। तऽ भागे भागे भाग गेलियै अहाँके मुबारकबाद दै लए। अरे वाह वाकई अहाँके दुल्हन बहुत सुंदर यऽ, बहुत सुंदर यऽ अहाँके जीवन साथी। देखियौ अहाँ नसीब में खुशी और हमरा नसीब में गम, एकरे नसीब अपन अपन कहल जाइ छै। खैर हमरा ई बात से कोनो ऐतराज नहीं है। पता है भाभी, जब हम इलाहाबाद में रहे छलिए ना तो भले हमर शरीर चले होता, लेकिन हमर आत्मा हमर तन मन एक इंसान के पीछे हमेशा लगल रहे छे। हर एगो इंसान एहन छले कि जकरा याद में हम हर पल गुजारे चलिए, हर वक्त ओकरे याद में गुजारे चलिए। हर एक इंसान एहन छले जकरा से खुद से भी ज्यादा प्यार के लिए, रब से भी ज्यादा ओकरा पर भरोसा के लिए, और वो इंसान एहन भऽ जेतै हमरा तऽ पते नहीं रहे। बताइए भाभी, अरे बातें तो बहुत बड़ी बड़ी करे चले, वादा तो बहुत बड़ा बड़ा करे चले। हमरा वो दिन अखनो याद या कि कोई छले जे कि हमरा हाथ में हाथ धऽ कऽ कसम खेने रहे। हमर जहिया भी शादी हेतै तऽ अहाँ से हेतै। पक्का? पक्का। पक्का? पक्का। पक्का वाला वादा? वादा, वादा करै छी कि हमर शादी जहिया भी हेतै तहिया अहीं से हेतै। तऽ ठीक छै। दोसर हमर जिंदगी में कोई आबि नहि सकै छै। हम्म। देख फोफी, हमरा पता है कि हम बहुत बड़ा गलती केलहुँ। हमरा पता है कि हम अहाँके धोखा देलहुँ, लेकिन हमरो मजबूरी छलै। हमरो हमरो पास किछु मजबूरी छलै जाहिके कारण हमरा ई शादी करऽ पड़ल। बहुत इंतजार केलहुँ अहाँके, बहुत इंतजार केलहुँ, लेकिन घर के आदमी सब के जोर जबरदस्ती के कारण हमरा ई विवाह करऽ पड़ल। नहीं तऽ हम तऽ वादा केने छलहुँ अहाँसँ कि जहिया कहियो भी शादी करब तऽ अहाँसँ। लेकिन एक बात पता यऽ, शादी बियाह जे छै ने से इंसान के चाहला से नहीं होइ छै, ई तऽ जोड़ी ऊपरे से बनायल अबै छै और जेकरा किस्मत में जे रहै छै ओकरे ओ मिलै छै। भऽ सकै तऽ हमरा माफ कऽ देब, हमरा माफ कऽ देब। हमर हाथ छोड़ू, हाथ हमर छोड़ू। अरे हम बिसरि जेबै कि कोई दीपक नाम के लड़का हमरा जिंदगी में आयल छलै। हम बिसरि जेबै कि केकरो से हम एते टूटि कऽ प्रेम केने छलियै। अहाँके नामो निशान अपन जिंदगी से हम खत्म कर देबै। भूल जेबै अहाँके हम। जेकरा साथ शादी केलहुँ हन ओकरा साथ खुशी खुशी अपन जीवन बिताउ, खुशी खुशी अपन जीवन बिताउ। के छलै हन जे एलै और चाय पानी के लेल भी नहि पूछल गेलै और कानिते कानिते चलि गेलै? भौजी, अरे भौजी कहियो ने के छलै हन? ओ गाँवे में के छलखिन एगो दाइ वो आबैत हमर स्कूल के साथी छलै हन और ओकरा बियाह में नहि ने बजेलियै, ताहि दुआरे ओ कानिते हुए चलि गेलै। कोनो घरमे कोनो काम काज रहै छलै ने तऽ ओकरा बोलबै छलै, रहै छलै एक दिन दू दिन, खाइ पियै छलै, घुमै फिरै छलै, चलि जाइ छलै। आ बौआके शादी भेलै ओहिमे आ नहि पड़लै, पढ़ै लए चलि गेल छलै ने इलाहाबाद। नहि बौआ, अहाँ ओकरा बहुत दिनसँ जानै छी? हँ, बचपनेसँ ओ हमरा साथ पढ़ै लिखै छलै हन। तऽ अहाँके तऽ बजबेके चाही ने शादीमे। की कहै छी, शादीमे बिसरि गेलियै ओकरा बजेनाइ। कखनो कखनो इंसान एते खुश होइ छै कि सब किछु बिसरि जाइ छै। वएह गलती हमरासँ भऽ गेलै। गलती के लिए हम आ परिणाम ओ बेचारी भोगैत रहलै हन। और पिया भेलै ठकहर ओ तऽ दाइ रानी अपना आशिक से मिलके आबि गेलै। जाइ छियै दाइ के खबर लेबे लए। दाइ पूछो दाइ हमर कुछो बोलबे नहि करै ह। अरे तू दाइ तऽ बकर बकर कानि रहल छै। आ अरे दाइ, अहाँके चेहरा पर उदासी नहि नीक लागैया। अरे हँसू ने, हमरे नाइत हँसू ने। अरे हँसू ने, खिलखिलाउ ने। अहाँ खिलखिलाइ छियै तऽ बड्ड नीक लागै छै। अरे कनि घुसै छी। कहलो दाइ, लवर से मिलके चलि एलियै। लवर के मिल के बहुत अच्छा लागल हत ने? हाँ, अरे अपना लवर से गला मिल के आयल होबे और लवर अपना लवर से मिलले होते आ कवर गला मिलले होते, कितने मजा आयल होते। बहुत नीक लागल होते ना दुनू के मिल के? चुप रहू, मगर मस्त के आंसू नहीं बहाओ। अरे वो की कलकै, अपन घर बसा लेलक और अहाँ के छोड़ देलक। अरे वो अहाँ से सच्चा प्यार नहीं करे छलक हा, अहाँ के साथ खिलवाड़ कैलक हा। आब वो अहाँ के भूत उतरल कि नहीं उतरल प्यार के? अहाँ के 100 दिन समझैली कि अहाँ प्यार उआर के चक्कर में नहीं पड़ू, तो हमर बात अहाँ के करवा लागे छलक हा। आइ केना छोड़ देलक? बस करू भौजी, बस करू। तेरे बोलू हमर जले पर नमक नहीं छिड़को, नहीं तो हमरा कुछ नहीं समझ में आवे क्या कि हमरा साथ सब भेल की। और अहाँ ऊपर से बकर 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 बाजि रहल छी। अरे अहाँ के एनाही समझ नहीं आबि रहल है। अहाँ के समझ की आयल? हाँ? समझ नहीं आबि रहल है। अहाँ तऽ बाप भाई के नाक कान कटवा देली। भाभी एना नहीं बाजू, कनी देर ला हमरा अकेला छोड़ दू। अरे चुप रहू। हाँ, अपन उ शादी बियाह करके घर बसा लेलकै और अहाँ के साथ की केलक? आबो कहै छी सुधरि जाओ और शादी बियाह करके घर बसा लिया। नहीं भौजी नहीं, हम दोसर जगह शादी कखनो नहीं कर सकै छी, कियाकि हमर पहिल मोहब्बत दीपक है, ओकरा से दिलो जान से प्रेम केने छलो और करै छी और करैत रहबै। पहिल मोहब्बत पुछले और आखिरी वएह रहतै, दोसर के बारे में कखनो नहीं सोच सकै छी। अरे भले हमरा उ धोखा देलकै, लेकिन हम नहीं दऽ सकै छी। हम ओकरे नाम से अपन जीवन बिता देबै। शादी दोसर जगह हम कखनो नहीं करबै। जीबै तऽ ओकरे नाम से और मरबै तऽ हम ओकरे नाम से। गेताय गेताय बुझाइ है अखन तो नहीं एकरा प्यार के भूत उतरलै है, लेकिन धीरे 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 अपने ई लाइन पर आबि जैते। दीपक बउआ ये, ये बउआ कहाँ छियै ये? ये दीपक बउआ ये, ये कहाँ गेलियै ये? कहलिए बाबू। हाँ बउआ। सब दिन एलिवेस्टर वाला घर में रहलूं अपना सब, चलो आब पक्का वाला घर में रहबे की। आ हमरा लगैया बहुत जल्दी तैयार भऽ जेतै। भऽ जेतै की? दूगो कोठली से दुनू भाई छी, एगो में भाईजी रहथिन आ एगो में हम रहबै। हाँ हाँ एकदम एकदम। हमरा की? की छै, हम तऽ बरंडो पर रहब। ये किधर? ये दीपक बउआ ये, ये बउआ ये, ये बात दुनू भऽ गेलियै। की बात भौजी? ये बउआ ये, ये कनिया ने डोल में पानि लऽ कऽ अबै छलै, गिर गेलै अगने में। गिर गेलै? हाँ। हे भगवान, एहि ओकरा तऽ पेट में धिया पुता छै आ भरल पेट बच्चा, अगर गिर जेतै तब तऽ बच्चा नुकसान होय के भी डर छै। ये बउआ ये। ई तऽ जरूर भऽ गेलै, चलो जल्दी सब आदमी मिलकर देखल जाय। चल, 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 चलू, चलू। जल्दी चल। ये चलो ना ये। चुपू ने भाभी, चुपू ने, बर्दाश्त कऽ के राखू ने। गेलै हन भाभी बजबै ला भाईजी के। चुप चुप, बर्दाश्त करू, बर्दाश्त करू। बर्दाश्त करू। कते गलना से भऽ जेतै, बर्दाश्त करू ने। आबिते हेतै भाईजी। की भेलै? हे भगवान, की भेलै? ई केना भऽ गेलै? केना गिर गेलियै? केना गिर गेलियै? केना गिर गेलियै अहाँ? बुआ देखै छी ने पानि लेके अबै छलै कल पर भाभी लिअ खोज लिअ हम डॉक्टर के बता डॉक्टर के देखो हम डॉक्टर हम डॉक्टर के बतबै छी नहि किछु नहि हैत किछु नहि हैत अहाँ किछु नहि हैत किछु नहि हैत नहि जियब देखो ए, भाभी एना कर छै भैया बड़ा कोनो अस्पताल लऽ जाइ छियै नहि देखू हमरा सब पता चलि चुकल छै अहाँ हमरा से प्यार नहि करै छियै केहन बात कऽ रहल छी केहन बात कऽ रहल छी हम तऽ अहीं से प्यार करै छी केहन बात करै छी अहाँ जेकरा से प्यार कऽ रहल छियै ने हम फोन कऽ देलियै हन आबते हेतै यानी अहाँ फॉफी के फोन कऽ देलियै हम ओकरा किया अहाँ बजा रहल छियै ओकरा किया बजा रहल छी भाभी भाभी फोपी के बारे में के कहलकै हाँ हमने कुछो कहल देखियो देखियो हम फोपी से प्यार करै छलहुँ लेकिन लेकिन आब आब अहाँ से शादी भऽ गेल आब ओकरा से हमरा कोनो कोनो अथी नहीं है फोपी से हमरा सब पता चल चुकल छै अहाँ हमरा से जबरदस्ती शादी नहीं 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 कोनो जबरदस्ती नहीं देखो देखो ठीक है भाजी भाजी एम्बुलेंस के बताओ बजाओ बजाओ हे भगवान हे कथी के भीड़ लागल छै कन्या कन्या की भेलै अहाँ देखियौ ने की करै छै बाल्टी लऽ कऽ पानि भर जाइ छलै गिर गेलै गिर गेलै देखियौ हमरा नहि बुझाइया जे ठीक है हमरा नहि बुझाइया ठीक है देखो अहाँके कुछ नहीं होगा डॉक्टर के पास लऽ कऽ चलियौ ना उएह हम कहलियै डॉक्टर के पास लऽ कऽ चलै छी नहि हमरा डॉक्टर के नहि जरूरत छै आबि गेलियै फोफी अहाँ देखू के बात किया हमरा फोन केने छलहुँ फोफी हमरा से तऽ जबरदस्ती शादी भेल छलैया अहाँ से तऽ सच्चा मोहब्बत छै हुनकर ताहि दुआरे सच्चा मोहब्बत करे वाला के ना सच्चा मोहब्बत मिल जाइ छै ताहि दुआरे आब अहाँ एक दूसरे के साथ रहू और कनिया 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 देखो अहाँ भाजी भाजी एम्बुलेंस के बजाओ संभालो अपने आप के अरे होने के के टल सके है जे लिखल रहे छै वएह होइ छै और वैसे भी एक कोई के गेला सा जिंदगी रुक नहीं जाइ छै ताहि दुआरे आगे के जीवन जिए के रास्ता खोजू एना उदास नहीं हो उदास नहीं हो हमको तुमसे प्यार है हमको तुमसे प्यार है हमको तुमसे प्यार है हमको तुमसे प्यार है एकरे कहै छी सच्चा मोहब्बत शुरूमे तऽ कष्ट होबे टा करै छै मगर लास्टमे ओकरे जीत होइ छै।